खैनी थोड़े खाइ छी। हम अहाँ सब लग हँसी ठट्ठा के उधिया के फेंकली है। नमस्कार, प्रणाम, हम छी राज रोहित मैथिल, लऽ के आयल छी हँसी ठट्ठा। सब पुरुष वर्ग के एकटा बात लऽ के आयल छी। हम एक दिन अपना कनिया के कहलियै, ये जखन तखन छोलनी लऽ के हमरा हुरपेटने रहै छी। लोकके देखै छी जे घरवला के पति परमेश्वर कहै छै, जीव जन्तुके लोक पूजा करै छै, छागरके लोक पूजा करै छै। हम घरवला छी, हमरो इच्छा अइ पति परमेश्वर छी तऽ हमरो पूजा हुए। हमर कनिया कहै छथि कि अहूँके पूजा करू। हम कहलियै अवश्य। बड़ा प्रेमसँ आङ्गुर पकड़ि कऽ हमरा अङ्गनामे लऽ कऽ गेली। अङ्गनामे लऽ जा कऽ ठाढ़ कऽ देली, अपने चलि गेली भगवती घर। भगवती घरसँ पीढ़ी लऽ कऽ एली, पूजाके पूरा सामान लऽ कऽ एली, पीढ़ीपर हमरा बैसा देली। हमरा बुझाय जे मजाक भऽ रहल अइ, सपना देख रहल छी, लेकिन कोनो बात नहि, सच छलैए। आ हमरे संगे एहन भऽ सकै छै, हमरा विश्वास अइ, आओर कोनो पुरुषमे एते हिम्मत नहि छै। बहुत बढ़िआँसँ हिम्मत लऽ कऽ बैसलहुँ पूजा पर हम। हमर पूजा शुरू भेलै। हाथमे हमर कनिया जल लेलकै, कहै छै एतानि पाद्यार घाच मनिया स्नान पुनराच मनियान हमर लम घोरहा पति दवाइ नमः। हम कहली जियो। तकरा बाद चानन लेलकै, मनु लेपनम बड़का कपारवला पति दवाइ नमः। तकरा बाद फूल देलकै। सभटा विध भेलै। अन्तमे नवेद उसरगै छै, एतानि गंध पुष्प धूप दीप ताम्बुल यथावाग नानाविध नैवेद्यान हमर पेटहा पति दवाइ नमः। हम कहलियै भऽ गेल पूजा तऽ जाउ। कहै छै हे असल विध सब बाँचल छै। हम कहलियै आब कोन विध बाँचल छै ये? हे सुनू ने पहिले अहाँ। हम कहलियै करू करू। हाथमे जल लेलकै, कहै छै इदमाचमनियम हमर पति दवाइ राजरोहित मैथिलाय नमः। एकटा फूल लेलकै, एक पुष्पांजलि राजरोहित मैथिलाय हमर पति दवाइ नमः। हम कहलियै आब जाउ। है कहै छै विध बाँचल छै, नहि बुझै छियै। हम कहलियै कहू ने जल्दी। हाथमे जल लेलकै, कहै छै ओम हमर पति देवाय राजरोहित मैथिलाय प्रसिद्ध क्षमस स्वस्थानम गच्छत। हम कहलियै ई कथी केलियै ये? कहलकै पहिले पूजा केलियै, विसर्जन कऽ देलियै, बाबूके कहै छै कन्हा पर बैसा कऽ पोखरिमे लऽ जाकऽ भसा देता। हम नहि नहि कहिते छियै कि दौड़ कऽ गेलै भगवती घर। भगवती घरमे सजा कऽ खर्ग लेलकै। हम कहलियै एकरा कथी करबै ये? तऽ कहलकै शरद तोरा आब हम बलि देबऽ। हम कहलियै आँय, हमरा कैले बलि देबऽ? तऽ तोही ने कहलक जीव जन्तुमे छागरोके पूजा होइ छै, पूजा भेलाके बाद कथी होइ छै? बलिए ने देल जाइ छै। तऽ इएह सब कहि देलियै। हम ने उद्योगपति, ने राष्ट्रपति, ने कुलपति, ने सभापति, ने अहाँके पति, हम चाहपति। चाय जोरे घोरि कऽ पी जाउ, लेकिन हमरा बकैस दियौ।